बन्दौ गुरुपद पदुम परागा सुरुचि सुवास सरस अनुराग। जय सियाराम। नमस्कार। आइ एकटा हम छोट सनक लघु कथा या कहानी या जे भी कनि हँसैवला सुनबै छी, नीक लागत, सुनै जाउ। हमरा ओहिठमन एकटा बच्चा छलै छोटेसँ, तऽ ओकर नाम सुन्दर रहै। तऽ नाम तऽ रहै सुन्दर, लेकिन ततबा सुन्दर तऽ रहै नहि, तऽ कनि व्यङ्ग्यसँ नाम राखल गेलै सुन्दर। तऽ सुन्दरके कहतै सुन्दरा सुन्दरा सुन्दरा, तऽ हरदम बुड़बक बनबै। कनि पैघ भेलै सुन्दरा तऽ सब लोक ओकरा खौँझबै, धियापुता, जे तोहर घटक एलौ हँ, जो माँके कही व्यवस्था करतौ। सुन्दराके तऽ बुद्धि कनि कम रहै, तऽ अपना मायके कहै जे माय गे, हमर बियाह हैत, घटक आयल से सामान तामान ओरियबही। माय बेचारी सबटा अपन झाड़ि बहारिकऽ जे रहै घरमे से ओरियाबै। ओ तऽ झूठ बात रहै, घटक नहि अबै। बेटोके 10,000 बात कहै। तऽ सब पूछै, की घटक एलौ? तऽ नहि, मायो मारलक। एक दिन संजोगसँ सहीमे घटक एलै आओर ओकर बियाहो भऽ गेलै। तऽ सब जिज्ञासामे रहै जे बियाह कऽ के एतै सुन्दरा तऽ पुछबै कनिआँ केहन छै, तहन एकरा हम चुटकी लेब हमसब। एलै तऽ कनि तोतराके बजै। तऽ केहन छौ कनिआँ? तऽ बड़ सुन्दर। तऽ खाइ लए की सब देलकौ? तऽ सब चीज देलक। तोतरा तोतराके कहै, बड़ चीज देलक खाइ लए, आओर सबटा चीज हमर सासु घिउएमे कऽ दै छलखिन हँ। तऽ तेलमे किछु नहि दै छलहुँ हँ? तऽ नहि, हुनका सबके घरमे ने तेल नहि पड़ै छै कथूमे, घीएमे बनै छै। तऽ अपना सबके ओम्हर तऽ लोक पकड़ऽके फेरामे रहैए जे झूठ बातके कोना पकड़ब। तऽ कहलकै, अचार कथीमे दै छलहुँ हँ? अचार तऽ नहि बनै छै घीमे, अचार तऽ तेलहिए दैत हेतौ। तहन तऽ ओहन घरमे नहि बियाह भेलौ, पैघ घर तेलहिए अचार देलकौ। बेचारा चुप भऽ गेल, बुड़बक बनेलक। तऽ अपना सब ओम्हर तऽ कनि बुड़बक लोक ओहुना बनबै छै, आओर कनि जे बुड़बक रहै तकरा बेसी लोक चुटकी लै छै। तऽ कनि नीक लागत, धियोपुताके नीक लगतै। जय सियाराम। सुनै जाउ, कमेन्ट जरूर करब, शेयर भी करब।